रे हट न कते खाइ छै एक तऽ छेड़ छेड़ भरै छै मतार के लागी बना दे छोट हट न भतुआ के खाइते खाइते केहन देह बना लेने है कि जान गेलै राति भर छेड़ने है ए दुनू माय बेटी कतऽ गेलै नहि गेल हमरा तऽ कुछो नहि फुराइ है एकोटा काज नहि धंधा ओरी ओरी आइ हमरा बुझते। कथी करै छियै ये? कतऽ गेल छलियै अहाँ से हमरा कहू तऽ, कतऽ गेल कतऽ छलियै अहाँ? बौआ से तऽ काम है बौआ दिनिया अहीं सबके तऽ काम है। कोन छली घास काटि के लाबऽ लए लैली? हमरा भूते नहि होत घास उस तऽ काट। गाय भैंसी भूखे रहतै लियौ। माय के कहू। माय कतऽ गेलै से? नहि नहि अहाँके कहै के नहि गेलै से हमरा कहू तऽ, अहाँके कहै के नहि कहि गेलै? तऽ गेलै पार्लर में। गाय माय के पार्लर? हाँ। देखी तऽ हम सब जवान जहान छी तऽ हमरा सबके पार्लर के मुंह देखऽ के जरूरत नहीं। ई बुढ़िया भऽ के मरे काल में जेतै पार्लर? आँय? कहाँ गेलियै हम? अहाँ तऽ ओहि दिन घोड़ी छाटी केस 1000 में कटाइए के एलियै। तऽ कटाते नहि तऽ अहाँ करबै शौक, हम सब नहि करबै तऽ? नहि, हम हमरा मरे के अवस्था, हम तऽ बेड पर छियै, अंतिम सांस लऽ रहल छी। अहाँ अहाँके माय तऽ जवान जर जहान छियै, बियाहो नहि भेल है ने। तऽ हमरा माय के कहानी केला सुनबै छी से कहू तऽ? तऽ एकरा से ई सब हमरा जिए नहि देते। एक तऽ घर के कोई काज नहि करते। ये जरा अकेला काज करे, हम सब करबे नहि करै छी तैने बजैत रही। टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगी तन मन में जब दिल की मेरी प्यास आई, तेरी याद आई तो दिल थम थम उठे मेरी बगन, अब तो ही बता पिंगला मैं क्या करूं। गदैया गदैया गई, हम नहि जानै छलियै यऽ जब मेकअप उकअप कऽ कऽ हम एकदमसँ अखनी श्री देवी लगबै। जखने मेकअपमे केलकै कि ऐना जखने देखलकै तऽ हम फेंटे भऽ गेलै। देख देख कते चिकन हम लगै छियै। जाइ छी, जखने बुढ़वा देखतै तऽ बेहोश भऽ जेतै, छाती पर 4 मुक्का मारऽ पड़तै तब होश औतै। ये कनिया छा है गे लवली आ जो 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 नाम तेरा मेरे लबों पे आया है, आगे है देखिए निके ये लो। ककरा खोजै छियै? ककरा खोजै छियै? दिल मेरा तोड़ दिया उसने बुरा क्यों मानू। ये आंटी, अहाँ के चिन्हार के घर नहीं है, दोसर घर होते, जाओ ना वहाँ। आंटी कहले तऽ खंती नाक में धसा देबू। हैं, ककरा चिन्है खोजै छी? छियै? गे हम छियै। के हम? कथी हम के? तोरे सासु नया जमाना के नया सासु एलै, पिंगला बुढ़वा के खुशी करऽ लागे। आइए आंटी, हमरा मुंह में कथी बुझा, हम बेवकूफ छी कि आन है? आय कैला एना बजै छ है? तऽ कथी अहाँ के मन कथी, अहाँ के मुंह कनका कनका हमर साउस से मिले है, बुझली ओकर मुंह नरिया जेका है, तऽ कथी अहाँ साउस छी हमर? गे दैया गे दैया गे, इहो भरदुलही हमरा नहि चिन्हे। बहु रुपया ये लवली कौन है जो सपनों में आया। ये लवली, ये देखो अहाँ के नया मतार कतऽ से पैदा भऽ गेल की जाने। पिघला को मैं दिल में बिठाया। के है ये भौजी? देखू ना के है। के छियै आंटी? चमक चम चम के अंगूरी बदन केहन लगे बेबा गई? के छी पहिले चिन्हली नहि, बड़ सुंदर लागै छै। गे ओना कहला आँखि दुनू के उनटि गेला। हम कहै छी बहु रुपया आदमी कैला दोसर के घर अबै छी, अपना चुपचाप रास्ता जाउ ना। गे बहु रुपया नहि कह, हम तोहर मतारि छियौ कलकतिया वाली। बौआ दोसर कियो मतारि अहाँके बाबू कहि है, देख। हमर मतारि अहाँ जेहन नहि है। ई तऽ साड़ी पहिने है, हाँ। धकर भी धकड़ सन ये नहि है। है, ये नहि। केहन बात करही गे, हम ही पार्लर ने गेल छलियै या देखी ना ई परस नहि चिन्है छी? ई तऽ हमरे वाला है। हाँ, ओहि नहिया पार्लर में गेलियै ना तऽ कहलकै जे बालू, हम कहलियै हमरा एहन बना दू जे हमर बुढ़वा देखते फेंट भऽ जाय। गै माय गे, हम तऽ चिन्हबे नहि केली, देखिए। आगे तू स्ट्रेट करा लेलही। तऽ कथी करू, आइए काल्हि के जमाना है, सब गोरा करबै है तऽ हम कैला छोड़ि दियै। कते लेलको पैसा एकरा? हाँ? एकरा 2900 रुपैआ लेलकै। आइए गे हम कहै छी हमरा सबके कोनो पार्लर के मुँहे नहि देखबै छी, अपना बूढ़ तूढ़ में मर अकल में पार्लर जाइ छी, एते टचिंग वाचिंग कऽ के आबै छी। इहो तोरा कैला दिल में चोट लगल? कथी तऽ हम नहि करबै? तो चुपे दुनू चापे माय रह। बेटी जाइ छी पार्लर, हम ना कहियो कहै छी जाइ ला। लाग नाचा लाग लबरी कही के हम बुढ़वा के खुशी देखत दुआरे। हां, बुढ़वा मर नहीं जाओ देख के। देख के मर जतो। तोरा मुंह ने बजर गिरतो, हमरा सोहा के गैर पड़ले त तोरा मुंह में हर हर्री बजर गिरतो। कोई चीज सूट करे है आई बाबा, सूट ना, करे है। तोहरे दुनू कहू त बेटी कुर्ती सुरबा लगबे, हां लगाबे जींस भेस्ट। गए घर दुआर आ अगरम बगरम खेनाइ पिनाइ के देखल जाई। आ रोड में चलै छलियै, दूगो बुढ़वा छलैया बीड़ी पीबै त हमरा देख के मुस्कान दै छलैया। गे माय गे, त पागले होते उ बुढ़वा सब तोरा। तो चुपचाप जो, आ बाउ अतौ त बेसी लटर पटर नहीं करिहे से कहि दै छी। भगवान करे त हम पागल नहीं भ जाए हमर बाबू। हम तो बुझबे नहीं कर छी घर के लीला कथी है नहीं है के चुप। जान गेली। घर में आयल छी हम, पागल खाना में आयल छी, हमरा समझे में नहीं है, हम पागल बजबे के हम आगे कथी करी कुछ नहीं बुझाए। तोरा तोरा कते दिन हटबो तोरा हम? नहीं करबा। भरि गाम में दोसरो के धिया पुता छै कि नहि? कि नहि छै? नहीं करबा। आइए हम तोरा देखै छियौ। नहीं करबा, नहीं करबा, नहीं करबा। कथी छी हैं? के बुझै छै तू? चार हम मर्डर कऽ देबो हम। हाँ, आप नहीं करबी। भरि गाम के छौड़ा सब ढरिया लैया, ताश खेलैत रहैया ताश। आ तोरा ई की भला कैला मारै छियै? आइ। नहि कर, नहि कर, नहि कर। झगड़ा लड़ाई कैला से कथी होई? नहि मारिए तऽ गलती करै छै। गलती खेलै चौरा सबके लऽ लऽ तऽ आइए एकर शिक्षा है कि सब दिना के शिक्षा है? नहि, बात तऽ ठीक कहलियै, देखली हन, बात तऽ ठीके कहलियै यऽ। रौ, माइक के बजा के आनता। माइक माइक। नया देखै छी हम अहाँके। के तऽ गे, ये बुढ़वा नीचे माइक। पहिल बेर रे। देखियै। कैला हल्ला करै छै? हम ही छियौ my बुढ़वा के। ए, हम छियै। हम तऽ कोइ कहलियै ना, बाहर के आदमी कोइ गेल छै। गदैया के एगो पार्लर में हे 4000 रुपया लगले, देखिए। हे भगवान! की भेल? आ के कहलक अहाँके एहन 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 दशा बनबै लए, कहू तऽ? ये सब दिना के गमार के गमारे रहि गेलिए। हम गवार छियै? हाँ तऽ नहि। हम गवार छियै? गेल छलियै ने पार्लर में, देखै छलियै लोक सबके, कहलियै 4000 रुपया लगतै आ ई ड्रेस देलकैया। देखी तऽ ओ निकल ला। गे भाई गे, गे दैया गे, गे माय गे, ये रुकू। जवान बनबै जवान हैं विचार बच्ची जे ए मरे वाला तऽ चप मरे वाला अवस्था में हम पूरा के करबै। ई सब के कहलक करै ले? गए हम जानै छलियै जे समय अनुसार सब बुढ़बा बदलि गेली। सब ए जे आदमी एक बार बूढ़ भऽ गेलै ओ जिंदगी में नहीं जवान हेतै, चाहे कतबो मेकअप करिया के। गे दैया गे, गे माय गे, माय गे दैया गे, छोड़ दू ना ये। गे दैया गे दैया। मने प्रभु तऽ कते मर्डर भऽ जेबै घर में। सुनू ना, सुनू ना, जमाना अनुसार सब पाकल मोछदारी लोग के रंग का जवान भऽ जाए, ताहि दुआरे यहाँ के संस्कार चाही ना। लो। ए, ई लो। संस्कार छी? ई जींस फटल फटल जींस लगाबै संस्कार? अरे, बेटी पुतहु की सीखतै घर में? नहीं। ना कैला बेटी पुतोह कोनो नहीं करी है, सब गोरा जे है से ए, मेकअप बेटी करी। पुतहु करतै तऽ अहूँ करबै हैं? ये भाई गए, ये कन्या, ये कन्या, ये कन्या, ये ये मर गेली। मार देबै हम। गए, ये लवली गए, ये ये माय गए। आइ हम ये दया गए, ये गोर लग, ये माय, ये माय, ये दया गए, ये माय, ये दया गए, ये कन्या है। अरे, खून कर देबै। कनी ले, भला ला ले, भला लगे, भला भला। के मारा भाला लगे। कथी भेलै? कथी भेलै ये? अरे लवली, भला निकल, भला निकल। आ कथी भेलै? ये हमर रूप देख का बुढ़वा पगला गेलै ये। कहलियौ तोरा पहिले। तखन तऽ रे कहने छलियै हम सब। हाँ। तऽ हम कहलियै बुढ़वा देखे का फेर तू होते कि जान गेलिए पागल भऽ जेतै। एकटा बात कहै छियै, जेकरा में जे उम्र में जे सूट करी से करे के छै ने बाबूजी। देखो से देखता एकर उम्र ते पार लगते रहती। हे भगवान जी, मन तऽ हेरे ला न भला रहो, हम सीधे भोज देबै कलेजा में। हाँ, लो लो, यहाँ लेकिन हमरा बात से नहीं मना करू, बहुत दिना से शौक छल लागल जे सब जाए हे। अहाँके शौक में आगि धऽ देब। आँय, लुत्ती लगा देब। गौर से देखू ना, पसंद भऽ जाए। माँ ये, एकटा बात कहू तऽ, बाबू के एक तऽ ब्लड हाई है, अहाँ जे ये रूप धैने छी आर बाबूजी के हार्ट अटैक नहीं हेतै? घर बनाए के कनको फिकर नहीं है। कनिया, ई चाहबे करै छै हम मरी आइ, दोसर भागि जेतै। केना पैसा बात नहि मिलत। करै छियै? नाक कटबै यहाँ लागी। सब ओते प्रेम करै छी, हम अहाँके खुश देखऽ दुआरे पार्लर में 4000 रुपया लूटि लेलकै। कते? 4000। 4000 में 4 बोरा अभी जान होती जान होती। या दैया के दैया। से तऽ माय आबो नहि बुझलियै अहाँ आँय? जाइ छियै कनिया साड़ी पहिन। कनिया। खुशी नहि रहतै बाबूजी। बाबूजी, अहाँ संस्कार में रहबै, साड़ी में रहबै, घर के इज्जत बचैने रहबै। सबसे जेठ अहीं छियै। से तू अहीं एना कनिया। करबै तऽ काल्हि हमहूँ जींस पहिरबै ने, काल्हि बेटी उघारे चलतै ने। बेटी के बिगाड़ के रख देने छै हम होगी। कनिया के देखू, कनिया केना रहै छै। सब चीज बुझि गेलियै या। उमर या अनुसार भगवान। आदमी के करे के चाही। छोट बच्चा सब जींस पहिरतै, अहाँ एहन भऽ के करबै आँय? ए हम चेक के केलियै या या दिन से ई जींस नहि आगि लगा देबै, जाइ छी साड़ी ये पहिरे। My, लगाबे वाला आदमी लगबै है, 50 वर्ष के उम्र में लगबै है, लेकिन जगह देख के बड़का बड़का ये अमेरिका इंग्लैंड सब में लगबै है, लेकिन अपना गांव घर में ई सूट नहीं ए नहीं जा कनिया ने चलती। बुझबा, एहने एहने मोगी उड़ै छै एहने। जा दैया गए है निर्लज्जा कही के बर्दाश्त के एगो सीमा कोना होई। के घर में बाबू बाबू बाबू। ए कहलियै कनिया कहल तऽ हम तऽ तोरा बर्दाश्त करै छी। सुनू नहि तऽ हम कागो खून के नहि जे बुझल हम कि अहाँके साड़ी पेन्ह लै छी, रुकू हाँ। ने, कहै छी एगो बात। कनिया कहलकै अमेरिका यार ने बड़का बड़का देश में उमर के नहि बात होइए, ड्रेस के बात होइए, तऽ अपना सब अमेरिका चलू ने। बाप गेलियै कहियो गेलियै बाप? बाप कैला जेतै यार? बाप। कैला जेतै? बाप, बस एकटा बात कह, माय तऽ पूरा चुआ के लगे है। देखलियै बेटा? पूरा चुआक लगला जे हेतै चार। पागल कहीं का। दिमाग नहीं हो रे। जाओ माय, साड़ी लगा लिया, हम सर्दी लगी सुन है। ना। बुझै छी हमर सुंदरता केकरो नहि देखऽ चाहै छै। नहि, एना ने देखलियै तऽ दुनिया के लोक पार्लर वाली पागल भऽ गेलै जे बुढ़िया केहन लगै है। उ तऽ ढौआ चुसतै तऽ उ तऽ कहबे करतै नीक है ना। आँय, अहाँके जाहि गाँव में रहै छी, जब जकरा जोरे रहै छी तकरा मन खुशी होबऽ पड़लै ना। सबके दुख दुख में रह के अहाँ खुशी होबै, नीक सुंदर बात लगै है। छियै। चिंता नहि कर या गया गए। आइए हम सुंदरता निकाल देबै, ढाई देबै, हम मर्डर कर देबै। भऽ गेलै। बाबू शांत भऽ जा। बाबू, बाबू, गोर सब लगै छी। भऽ गेलै शांत। तेसर आइ भऽ जेतै, आब माय साड़िये पहिरतै। हाँ। जल्दी ओकरा घर बदलि ले। या बदला लै छी। हमर नजर में नहीं पड़बक चाही। बदला लै छी, माय साड़ी जल्दी पहिरू। खून कर देबै हम, हाँ, खून मर्डर। एकटा बात कहिया? कथी? तू एकटा सूट बूट भऽ के तैयार भऽ जाला। नहीं।